हे गे सालो नहीं लगलो भुला गेले गे सतबरती सनम सालो नहीं लगलो भुला गेले गे सतबरती सनम आ वादा कसम सब भुला गेले गे सतभतरी सनम आ वादा कसम सब भुला गेले गे सत खेलरी सनम। तोहर दिक्कत की छौ? आँय? गे हमर दिक्कत सासुर की तक छै? पहुँच गेली तू? गे केना ने पुछियौ? हाँ आइ गे एगो बात बतैयौ फूफी। कथी? पता चललै हन कि तोरा बुढ़वा से बियाह भऽ गेलौ। बुढ़वा नहि कहि सकै छी। आँय? आब सब कुछ हमरा खातिर वएह छै। अरे तोरी बहिनी किया गे जुअनका के देह में घून पकड़ लेने छलै जे बुढ़वा के पसंद कऽ लेले आ बुढ़वा से बियाह कऽ लेले। हमरा बुढ़वे पसंद यऽ और ओकरा साथे हम बहुत खुश छी। तू ज्यादा बीच में टांग अड़ावे के कोशिश नहीं कर। हाँ। नहीं जाई रे रे छोड़ सुन ना गई। अरे छोड़ तू। हाँ? गई छड़ी। अरे तोरी बहनी हमरा किछ समझ में नहीं आवे है। हाँ? ई छोड़ी आखिर बुढ़वा से बियाह किया केलके? ई जब कुमार छले, हाँ? तब जे ई कॉलेज जाय छले आ कॉलेज से जे निकले छले त केतो के छोड़ा कर इंतजार करत रहे छले खेती में, हाँ? कि I love you कखन हम कह दिए। ई आखिर बुढ़वा से बियाह केलकै त केलकै किया? कोनो त राज जरूर छुपल छै, एहिके पता हमरा लगबल जाय। कखन गेलै दवाइ लऽ अभी तक नहि एलै। आबि गेलियै। ए लिअ सारा दवाई में जते छै डॉक्टर लिख ना सारा दवाई ल लेलियै हन। सब ल लेलियै? हां, सबटा पर टाइम एगो टेबुल। बात पूछू? की बात? ओ खेत बेच लेले धूर लग छलै से। दू कठवा वाला खेत? हे भगवान, ई बात ही बुढ़वा के केना पता कि हम खेत बेच देलियै? आह, ई बात अहाँ के केना पता? पता हमरा केना नहि चलते। के कहलो? कोई छुपल रहे छै उ बात सब। खेती हाँ बेच देलियै हन। कते में? अरे 1.5 लाख के कट्ठा लेलकै, 2 कट्ठा छलै हन तऽ 3 लाख देलकै हन। देखा कते सुविधा में हटा देलियै। ई बिकती तऽ 5-6 लाख रुपए कट्ठा बिकती। अरे 1.5 लाख के कट्ठा कहै छलै और बेच देलियै एहि दुआरे कियाकि अहाँके दवाइ बीरो में काम लगै छै। हाँ, तबियत खराब रहे ने अहाँके तऽ कहाँ से पैसा लिए? दोसर दोसर छै कोई कमाना हर घर में, ताहि दुआरे खेती बेच कऽ ई आ तऽ सारा बहुत- पैसा बैंक में राखि लेलियै हन। सारा पाइ बैंक में राखि लेलियै। ओ, तऽ ई असली राज छै नै? एहि बुढ़वा के करोड़ों के संपत्ति छै, ताहि दुआरे एहि बुढ़वा से ई छौड़ी बियाह केलकै। हैं? किया? कियाकि सोचलकै कि बुढ़वा के मरला के बाद सारा संपत्ति के मालकिनी तऽ हम बनि जायब। हैं तोरी बहिनी, तें तऽ देखक न धीरे धीरे देखै छहक बुढ़वा के जमीनो सब बेचै में आब तुलि गेलै हन, ओकरे पाइ लऽ कऽ छहर माहर करैत रहै छै। अरे तोरी भाई। हर वो नहीं तो भी जमीन जथा आइ ने काल्हि तऽ बेचबे करबै, चाहे अभी बेचो अहाँ के मरला के बाद, अहाँ के मरला के बाद तऽ बिकेबे ने करतै, ताहि दुआरे अहाँ के गे खेलकड़ी तऽ बात यही छलै। तू पता तू तऽ की कर छी रे? की अतऽ करै की करै छी? छियौ? हैं? सुआइत कहियै जुआन कार के छोड़ के आ बुढ़बा के किया पसंद केले? आँय, आ ओकरा से किया बियाह केले? अरे तोरी बाई, डायरेक्टे तू तऽ करोड़ों के संपत्ति में हाथ लगा देली गे। हाँ, और ओतबे न, करोड़ों के जमीन जैसा तऽ हेबे है आ लाखों के घर बना रहल छै हमरा खातिर। अच्छा। अरो भाई, हम नहीं जानै छलियौ। चुप, कथी नहीं जानै कि छलियै? तू यहाँ निकलबे गे। आँय? किया नहीं निकलते? एक नंबर के खिलाड़ी छे तू तऽ। मुंह संभाल के बात कर के दै छी हम। तू चुपचाप जो तो स, जो तो स। से किया? किया? हम तऽ कहै छियौ अखन तो छोड़, बुढ़वा के चक्कर में की छै? आँय? बुढ़वा मरतो भाई जुआनी ओनाहिते ढहलैत रहि जेतौ। कोई बात नहीं, चाहे हमर जवानी एनाहिते ढले एनाहिते घोन लगे कुछो हो, तोरा एहिसँ कोन मतलब छौ? अरे हमर शरीर हमर मन, हम जे करू, तू किया बीच में टांग अड़ाबे चलि अबै छै? से? हाँ। से? हाँ। तो ठीक छौ। देख डार्लिंग, हम जा रहे हैं तुमको कह के एक बात। अच्छा। ध्यान लगा कर सुन लेना। हाँ। तुमको पता है एक न एक दिन तुम हमको फोन करोगे, आ हमको तुम खोजोगे जरूर। अरे। आ हमको बुलाओगे। अरे जना में कहियो नहीं। अरे जाते हैं देखते हैं तुमको। कुत्ता कहाँ के हमको खोजोगे जरूर। अरे बुढ़वा के पास आते धन दौलत है कि जिंदगी भर हम एकर धन दौलत पर ऐश करबै तो इहो नहीं खत्म होते। की भेल ये? आय? की भेल? आ नहीं कुछ। चलो आराम करो। चलू दवा कनि घर में। घर में? हाँ। माय गे my, ओकरा खाली सुतिए पर ध्यान रही। आ बज्जर खसत जाइते मात्र घर में तब बीमारी धक सुत रही। अरे कथी गर्मी छे, सुतु न अतै। पंखा छै ने चलते। अरे अते सुतु न, अते सुत रहू। नहीं जेबै? कैला जेबै अखन दिन देखार, कैला जेबै? पी लिअ। हर हर महादेव भैयारी। हर हर महादेव, हर हर। हाँ, की हाल समाचार है भैयारी? ठीक छै। और सब बढ़िया ना? की बढ़िया। तबियत पानी ठीक ये? हाँ, छै, आराम छै कनि। चलू चलू, कनिया सेवा पानी करैया ना? ताहिमे कमी नहि छै, बड सेवा करै। चलू बढ़िया छै। केना नहि सेवा करतै? हमरा कथी के कमी यऽ से? नहीं नहीं, बात सही। तो अहाँ के तो कथी के कमी है? अहाँ तो पास बहुत पैसा है, जमीन जथा है। कहलहुँ भैयारी, हाँ। उ जे रोड के किनारा में जे मंदिर नहीं छै भोला बाबा के? हाँ। आ भोला बाबा के साथ जे अहाँ के जमीन है 5 कठवा, उ मंदिर नाम में दऽ दियौ ना। अरे महादेव अकेले रहै छथिन, सोचलियै हम गौआनी सब मिल के एगो पार्वती के मंदिर वहाँ पे बना देबै। भोला बाबा अकेले रहै छथिन, नहीं अच्छा लागे है। पार्वती माता के जे मंदिर बन जेतै तऽ दुनू प्राणी आमने सामने रहतै तऽ नीक लागतै। आब काल हुआ हमरा लग छै जमीन लै लए, जा जा, बुझि रहल यऽ ना हमर घर वाला के हाँ। ठोकर चाहे के मंदिर सब मस्जिद के चाहे नाम मंदिर में दान पर करवा सब मस्जिद दियौ, करवा। मंदिर मस्जिद के नाम पर ठोकर चाहे है कि ओ घराड़ी दऽ देतै। एकटा बात सुनि लेथिन, हम कहि दै छियै कान खोलि कऽ, ओ जमीन हम मंदिर के नाम पर नहीं देवाली छियै, बुझलखिन? ओ जमीन बाद में जाके आइ ने काल्हि बेच लेबै गऽ हम। हाँ, बेच लेबै? किछु करू नहि करू, मामा जमीन नाम नहि देबै, जमीन नामे भैयारी नहि देबै, मंदिर नामे एको धूर नहि। केहन छी भैयारी? अरे एगो पुण्य के काम कऽ लिअ ने। हम नहि एहन बहुते हम केने छी, आब नहीं करैला एते नहि चाहै धर्म छी। कमेबे धमाल नहि करा के कमेबे ठीक धर्म पैदा। की कहते आँय? महादेव जी अकेला छथिन, पार्वती के मंदिर बने छथिन, अपना जमीन खुद के बना देत ना। हाँ, ओते बड़ दया लगे महादेव जी पर तो अपना मंदिर बना देत, पैसा लऽ के जमीन खरीद कऽ। कनिया, एते महंगा जमीन अहाँ बेच लेबै? और न तऽ की? आँय, बेचबै की तऽ सब? हमर जमीन आइ ने काल्हि तऽ बिकेबे करतै, ताहि दुआरे बेचे लेबै। ओना तऽ अभी बुढ़वा के मरला के बाद जमीन बिकेबे ने करतै, तऽ आइ बेच लेबै तऽ की दिक्कत छै? आँय? अरे बाप रे बाप रे बाप, ई मौगी तऽ थै थै भऽ गेल। बुढ़बा से बियाह कऽ के सारा जमीन जतऽ आज से घुसुर घुसुर बेच रहल हन। बाप रे, बुढ़बा के तऽ कुछ पता है नहीं चल। हमरा की है, चली हम। चलू ने घर में कनि। अरे चीज रहो नहीं। नहीं, चलो, घर चलो। में नहीं नहीं। चलो ने, की हेतै? बुढ़वा हरदम खुखुया काम काज तऽ बरिया लै छै, बन बाधमे जाइके पड़ैया हमरा। की करू, माल जालके घास भूसा नहि लेबै तऽ केना फेर होतै? आँय? माल जालके तऽ पेट नहि खियेबै पियेबै नहि तऽ दूध कहाँ से देतै रातिमे? आँय? गे गे, तोरा माले जाल सूजे हो गे फूल दे आय, आ तोरा कत किने रे, कोनो बात पता हो? दीदी? आय? की बात कैला बिन बिनायल छी? आय गे, तोरा पता हो बाबू बियाह क लेलकौ हा? बाबू बियाह कऽ लेलकै? हाँ। के के कहलकौ तोरा? अरे फोन कैले छलै अपना नैहरा से एक आदमी, कहलकै कि जल्दी से जल्दी दुनू बहिना बाबू गे 2 महीना से माय, बियाह क के गे मौगी के रखले माय। हो। बाबू के 2 महीना बियाह होके हो गेला? हाँ। आ हम तऽ किछो नहि जानै छै गे। आइ गे देखी तऽ बाबू केहन है अपन सबके गे। आइ गे, गे, बुढ़ा रे बुढ़वा केना बियाह कऽ लेलकै गे? गे दाय, अपना से की की सोचले छलिए कि अपना भाई नहीं हो एकोटा, आय ई जते जमीन जथा है सब दुनू बहिनी के दुनू आधा आधी बहिन होता। नाम अपना अपना करवा लेती ना। अब बुझी त ई बुढ़वा बियाह शादी क लेलकै, कते बड़का गलती केलकै है। आय? गे दीदी। कहलियो कि मुंह नहीं ताक, जल्दी से जल्दी चल, नहीं त ई मौगी कुछ ना कुछ किरदानी करबे करतो। ओ सब छोड़, हम कनका साड़ी बदलै छी तब चलै छी। गे गे, साड़ी बदलबे त आरो देरी भ जेतो, जल्दी से गेट सटा, जल्दी निकल। ठीक है, कहै छै दीदी। जल्दी चल। लेट हो जेतै, जाबी। गे दाय, गे दाय, एको रति नहीं हमर बाबू सोचलकै। आय दू दू गो बेटी है, जमाई है, नाती नतनी है, केना बियाह शादी कऽ लै छी बुढ़ारी में? चल। आय जल्दी चल। छोटा पकड़बै ओहि मौगी के आ खोर से बाहर निकाल देबै। कथी बुझलकै या हमर बाप बूढ़ से तऽ फुसला के बियाह कलकै आ मन है तऽ छोड़ि देबै। लोग सब केहन भऽ गेलै हन, धर्म काम के रास्ता छोड़ि के आ पाप के रास्ता अपनाबे लगले हन। गाँव घर में जाइ छियै चंदा मांगे ला कि मंदिर के नाम पे चंदा दियौ, तो नो नहीं है पैसा, घर में हाई उपाय नहीं है। आ छौरी के नचबाबे में हजरिया पंसैया लुटायत। की भऽ गेलन आइ काल्हि के लोग सबके से नहीं जान। गेलाल दाइ से फूल दाइ। काका गोर लगै छियै। आहा, खुश रह, खुश रह, दुनू खुश रह। आगे की हमरा गोर लागबे हैं? आय हो काका, गोर केना नहीं लगे? बड़का माता पिता छो त गोर केना नहीं लगबा? तू ये सब कहू त हमर बाबू के ई उम्र है बियाह शादी करे दूर दूर के। नहीं, अपना बाप के नाम नहीं ले। अपना बाप के जे नाम ले छल सारा के हमरा तामस चढ़ जाय है, बहुत तामस आयो चढ़ हमरा जाय है। दुनू बहिनी के बियाह शादी जे कैलकै, बाबू एगो दान दहेज नहीं देलकै, तिलक नहीं देलकै। आय हमर सबके हमर घर लग घर वाला के सोचै डिमांड छलै छलै है कि जते जमीन जत्था है दुनू सारू अपना अपना नाम करवा लेबै। आय आ से हमर बाबू देखू त बियाह शादी कऽ लेलकै है। आय आ ई मौगी आब जमीन जत्था हमरा सबके देतै नहीं देतै? कहियो नहीं देतो। अरे घुसुर घुसुर आस्ते आस्ते मौगी जे हम तो नबकी में जमीन बेच रहलो हन, एको बेच तोरा रहल दुनू के छै? हाथ नहीं लगतो। आई के देख तोरा बाप के मन में की फूले लगे जे आई के उम्र में जेना हम सब राम के नाम जपै छियै मंदिर में बैठ के तेना जपबा के चाही। अब आई तू है मरे के कहू ना। उम्र में तोहर बाप विवाह कऽ लेलकौ हन, बुझक त? कनका तू सब समझै तू बुझै तू ने काका। ये हम तो समझेबे बुझेबे करे। हमर बात के हम कहलिए कि उ जे जमीन ह 5 कट्ठा मंदिर के नाम में दऽ दहक, पुण्य कमा जा मरते मरते, बाप के आलुआ आने देब तेना तो तोहर बुढ़वा बाप बोलल भसिया बा, तेना गेलै, तोहर लड़की सठिया ना तोहर गेलै बोलल बुढ़वा बा। बुढ़ारी में। ठीक है जाके अपना चल। बाप के समझाई गन। अच्छा जा तू अपना घर जा। कहीं तोरा सबके बात के समझ जाओ। तोहर सबके बात तो नहीं समझ। बाबू के तो हम सब समझेबे करबै, मगर ई मौगिए के घर से निकालबै की गे बहिन? उ मौगी की सोचल गई है कि बूढ़ है एकरा से बियाह कर लेबै आ जते जमीन जत्था जायदाद है सब अपना नाम करा लेबै, लेकिन ई हम होय नहीं देबै। अखन ते जाइ छै मौगी के झोटा पकड़ के पोटा बाहर निकालबै। सीताराम जय सीताराम, सीताराम सीताराम जय सीताराम। बाहर से हमरा घर में लबे हा कि चलो अंदर जाकर गजल गायब, लेकिन ओतय आबि कऽ भजन गाबऽ लगे है के बुढ़बा बुढ़ो कहीं बढ़ जा बच्चर खोसो। सीताराम जय सीताराम, सीताराम जय सीताराम, सीताराम जय सीता। के छी? ओ बाबू, ओ गेट खोलो ना। की की भेल? गोर लगै छी। निके रह, निके रह। आयो बाबू, हाँ। तू कोन ई किरदानी कैलू हो? आय बुझब त जकरा बेटी रहतै जमाय रहतै से बियाह शादी कऽ लेतै, ई उचित बात है? ई की तू बाजै छ? दिक्कत है तोरा विवाह नहीं करिए? अरे दिक्कत छलो त हाँ। 10 दिन हमरा, 10 दिन ला हमरा बोला ले तारा, 10 दिन हम रहती रहे, 10 दिन के बाद ऊ बहिन हम तो रहते क्या रहे। रे, 10 दिन कथे हम 2 महीना रहती है। किया बियाह कर बाबू हम? तोरा हम शादी विवाह कऽ देलियो तऽ हम कथी ला बजेबौ से कह। शादी बियाह कऽ देल आ, ना की 10 दिन महीना दिन सम्हारला से नहीं ने होता है, पूरा जीवन भर न सम्हारे के छै। ई जे टून सानी बोलैया अहाँ के दोसर छोरा मर्दाबा नहीं भेटल से बुढ़बा हमरा बाबू से बियाह ए कर जी। लिया? हाँ? देखी, देखते हैं। एकरा लग तू एक बेर ने भागि सकै छी। हमरा बुझाय कि तू हमरा से बात कर। गाँव में ना सब जुआन का छोरा मर गेलै आ ई बुढ़वा से ठरसा गाय कऽ के चलि एलै। हमर हे, दा, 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 दा। बुढ़बा से करियो जुआन कासी। कथी हम सब तो नहीं रहे देबे घर में, निकलू घर से। तू ना कहने हेतौ, हाँ, तू घर में जे रहबी। अरे एहि घर के मालकिन हे। छियै हम। अहाँ मालकिनी छियै तऽ हम दुनू बहिन के छियै? अच्छा आँय? अपन अपन सासुर में जाकर मालकिनी बनू गो, अतऽ नहीं। ओ देखली गे बहिन, हम की कहै छलियौ, ई मौगी अपन रंग देखेबे करतौ। बाबू कह दै छियौ, हाँ, तऽ ई की? मौगी के जल्दी घर से निकाला, नहीं तऽ हमरा सबसे बुरा कोई नहीं होतो। कथी तू की कहलबे? हम नहीं निकालबे, तोरे भार पड़े छौ, जोड़े छी तऽ छौ। दे दीदी, के दीदी, इन्हीं एक बात कहै छियौ। कथी? कह ना। नियो न। बोल ना। कहै छियौ बाबू तऽ अपन बूढ़ सूढ़ है। हाँ। आइ ने काल तऽ बाबू मरिए जेतै, आ बाबू मर जेतै तऽ उ मौगियो तऽ मरिए जेतै। आँय तऽ धन संपत्ति सब अपने दुनू बहिनी के न हो जेतौ। बुझी गे। हाँ। ई बात तऽ हमरा मालूमे नहि छलै। नहीं मालूम छल तऽ हम कहलियौ ना। सही बात हाँ। कहली गे। चल। ई दुनू मोरे, एकरा दुनू मोरे के बाद सारा जमीन जत्था के मालकिनी तऽ अपने दुनू बहिन दुनू रहबै। बहिनी अपने मने जमीन हाँ। अपना दुनू बहिनी के नाम हो जेतै। सही बात। बाप के जमीन है तऽ बाल बच्चा के तऽ होइबे करतै। हाँ। चल आ। कहली लड़की माय खाना पीना छै तऽ खिया दियौ हमरा दुनू बहिन के। खाना बनेने छलियै, खाना खत्म भऽ गेलै हन, आब कहियो आयब ना तब खुआयब। अहाँके कहै के मतलब की है कि हमसब चलि गेलियै सासुर? तऽ एहि लए की करबै, दुनू प्राणी के बीच में अहाँ सब रहि कऽ की करबै? सही बात कहलकै लड़की माय। हाँ। अपना सब ऐसे चल, अपना लड़की माय एगो बात सासुर। कहू, हमरा सबसे गलती हो गेलै, लोग के गांव वाला सब के चढ़ैला बढ़ैला पर कुछो कुछो बोल हाँ, देबै, नहि गे हमर सबके बहिन? माथा काम नहि हाँ। केलकै, ताहि दुआरे अहाँके एते बात सुनेलहुँ। कहलहुँ कि हम सब जे गलती बात बजलहुँ तऽ दिल पर नहि राखब समझबै कि दुनू बेटी हमरे है हाँ। हाँ आबल जाल करब के हाँ मैं आबै छी। कहलियन कि जाइ छी आब के आ गोर लागै छौ माय अच्छा नीके रह आशीर्वाद दे दियौ बढ़िया से कि हम सब दम दनाइत रहू दुनू हाँ बहिन हाँ भैंसी बियाल है ना त त केना रहबै ओ त सुन लिया बाबू बियाह कलकै ना त दौड़ल चलि आयल छलियै अच्छा ठीक है बाबू जा छियो ठीक छै ठीक छै हाँ अपना सब रहि के की करबै त ओतऽ रहि के कथी करबै चल अपना जाइ छौ बाबू ठीक छै ठीक छै तोरो ठीक छै सबके काम रहियै, धाम खाली हेतौ दवाई उवाई टाइम से खाइत रहियै दवाई सब कमी नहीं रहे छै आब सेवा केना आबि गेलै ताब तक हाँ हाँ कनी हम ध्यान देबै हमर पति देबै तऽ हम कोना नहि ध्यान देबै ठीक छै अहीं के भरोसे छोड़ के जाइ छी अपना बाबू के दो छी नहीं तन बुझैया हम ही एगो चलाक छी आ हम दुनू बहिनी बुड़बक छियै कहाँ दन भऽ गेल कते दिन राज करबै राज भऽ गेल एक ने एक दिन तऽ मरी के जाही के तऽ चल बहिन अपना चल दुनू बहिन गे दाय गे दाय ये बुढ़वा अपन बेटी के बारे में कहाँ बजने छलै हन आँय जब तक ये बुढ़वा जिंदा रहतै तब तक ये नहिते एकर बेटी जमिया सब अबल करते जल करते हमर माथा खराब करते हमरा कुछ न कुछ दिमाग लगबऽ पड़तै तब जाकऽ हमर रास्ता के कांटा सब हमेशा खातिर खत्म होते अगर ये बुढ़वा जे मर जाओ तब की होते अरे की होते धोइलो से चिक्कन कहानी है खत्म कहाँ गेलै घर में मारि कऽ बुढ़वा के आ जा कऽ कतौ फेंक दै छियै अपने मने तब सारा जमीन जथा के मालकिनी हम आ सब जमीन जथा बेच कऽ आ जाके हम ऐश करबै एहि भिनसरे से किया हमर मोन घबरा रहल हन से नहि जान मोन घबराय है आँखि फड़कै है जे जे आँखि हमर फड़कल हन तहिया तहिया गाँवमे कोइ ने कोइ घटना घटलै हन कोइ ने कोइ मरलै हन आइ बुझ पूरा है कि गाँवमे फिर से कोइ घटना घटतै कोइ मरे वाला हेतै भगवान पता नहि केकर मौत हेतै के देखलक अरे तोर बहिन तो झुनाल भाई है झुनाल भाई अयो ई खत्ता में किया पड़ल छियै यौ की भेल कनिया मारि के खत्ता में धऽ हैं? कनिया मारि के खत्ता में धऽ देलक अरे तोरी बहिनी के बुझहक बुझहक तभिए हम कहू कि एते सुंदर मौगी आ एते बूढ़ झुनकुट से किया विवाह कऽ लेलकै हैं ई लोभे कि बुढ़वा के मारि देबै सारा जमीन जत्ता जते है सब अपना नामे करवा लेबै हमरा भऽ जायत मगर एना नहि होइ देबै हम भैयारी उठू उठू हम अहाँके समझाबै छलहुँ तऽ अहाँ हमर बात नहि मांगन मानलियै कहलियै हम विवाह करबे करब करबे करब कहलियै ने आइयो नहि बुझै छलै एहन हमर घरवाली हैत एहन कि लोभे अहाँ से विवाह केलक उ लोभे जमीन के लोभे अहाँ के पास जमीन जत्ता है ना ओकरे लोभे अहाँ के मार के चाहे सारा जमीन जत्ता अपना ले आ बेच बिकिन के हम भाग जाऊं यहाँ से से चाहे उ से चाहै छै भैयारी अगर ई चीज नहीं चाहे छियै ना तऽ हमरा साथे चलू आ दुनू बेटी लाल दाई जे फूल दाई है ओकरा फोन कऽ के सारा बात कहि देबै चलिए ने ओकरा जल्दी से बजेबै यहाँ पर ठीक छै बजा चलू चलू की डार्लिंग तोरा कहने छलियौ ना तोरा हमर जरूरी पड़तौ आइ पड़ि गेलौ ना हमर जरूरी हमरा तू बजा लेलही ना ऐसा बात के छोड़ ना किया देखी ना सोना के कंगन माई के बुढ़िया वाला सबटा कहना है अरे जे बुढ़वा हमरा देने चले अरे ओ भाई आई अटैची में की हो गए एकरा संभाल के ल चल के अरे अटैची में की हो अटैची में जते बैंक में पैसा रखने छलियै सब निकल के राखि लेलियै जमीन के कागज छै कनि मनि गर गहना छै सबटा एहि में छै एहिसँ पहिले कि कोई आबै चल निकले छी चल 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 निकल के आ सोझे दिल्ली वाला गाड़ी पकड़ हाँ आब गाँव तरफ रहे के नहि छै हाँ चल चल जल्दी चल हे रुक जाओ जा रे सकै छी अरे बा हमरा मारि के आ गड्ढा में दऽ के आ लो भर के बजा के जा रहल छी पूरा संपत्ति तू की साथी बुझली बेच के बुढ़वा नी पुतर है ओकरा बाल बच्चा नहीं मार के फेंक देबे हम निकल जा पूरा दत्ता जमीन के मालकिन हो के तोहर सोच कते गंदा एकरा हाय हमरा किया मारै छै एक मिनट एक मिनट एक मिनट एक मिनट एकरा ला पकड़ के एकरा ला पकड़ के की बुझै छी अरे तोरी के बका अरे बा देखा दहनी बुढ़िया सबटा हमर देखा सोन हम निकलै छियै पकड़ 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 भाग गेल पकड़ा नहि देलौ तोरा से लऽ के फरार भऽ गेलै। जेहन तोहर चाल छिछा रहलो तेहन ठीके भेल। से तऽ हमर चाल तऽ खराब हेबे हम केलै। दुनू बहिनी सासुर से आके तोरा ओते समझलियो, हमर सबके बात नहीं मानल। आई पूरा जथा जमीन बेच लेलको ने। हाँ, से तऽ गलती भेलै, बुढ़ारी नहि भेलै ने से नहि। बियाह हम कयलहुँ। ओहन बुझै नहि छलियै से एना करै छै, जमीन के लोभे शादी देखलह केलक। कक्का? भैया रे, एक नंबर अहाँ खराब छै, प्रतीत आदमी छी, एक नंबर के प्रतीत आदमी। आई उम्र में अहाँ के राम के नाम जपे के चाही, है तऽ नारी के नाम जपे लगली। नारी नारी कांड कऽ के चलि गेल ना, धरू अपन अथी भौजी वाला गहना। आय हो बाबू, तू है बताहू तो ओते जोर जोन उ सुंदर लेडीज बूढ़ सूढ़ से किया बियाह करते? ओकरा कोई चीज के तो लोभ जरूर होते। आँ? ओकरा से सोचल हो। ओकरा लोभ तऽ छलै संपत्ति के। तोहर जते ये हमरा जमीन जेना जथा कोन- छलै, रुपैया पैसा छलै, ओकरा ओहिसे लोभ छलैया, ताहि दुआरे तोरा से बियाह शादी कलको आ तब धोचिया सबटा बेच बिकिन के निकालि गेलो। से तऽ हमरा कोची जे हाथ गलती लगलो, भेलै, कुछो नहि हाथ भेलै से लगलो। नहि। मगर करबाक नहि चाही हमरा शादी एना। अब दिमाग खुलल? कहे ना चिड़िया चुग गई खेत, आप पछतात होत क्या तो पछताओ। हम चले छी मंदिर पर। सीताराम, बेटा, सीताराम। अपना सब कथी करबै? अपनो सब चल, ई बुढ़बा के एही हाल पर छोड़ दे। दे दे। एहे लाख बुढ़बा बुढ़ौरा। देखलियै दर्शक बंधु, केहन अथी होइ छै। हम बुढ़ारीमे शादी केलियै, तेहन 64 हमरा से तेज निकलि गेलै, सब सम्पत्ति बेच के आ लोफरके बजा के सरती फरार होइ छलै, तऽ फेर हमरा मारि के धऽ देने छलै गड्ढामे। ई सब हेबाक चाही? आँय, हम शौके केने चलू, दिक्कत होइ छलै से। आब हम पछता रहल छी, बेकार हम शादी केलहुँ हँ। जे हम गलती केलहुँ हन से अहाँ सब कखनो नहि गलती करब।